आ कोरा कथी सब तू गाबै छी? अरे बौआ रे खुशी है त गाव नहीं त कथी नचबै हम। देखी ना हमर पुतहुआ क्या ये हमरा कुछो नहीं सोझा साले हमरा धिया पुता द दा आरो जना तो राज कर जमे काम हम कह देबा खाना पीना भले हम ही बनाए। आइ पुतहु के लिए चुन के जमे जमे बच्चा कर बहिन के होय है। बेसी बात बौआ तो खुशी से रह, देखी खुशी से रहे त सब कुछ होय। हमर लक्ष्मी के जरूरे होते उतर उतरे जाय रे केकरो नहीं हो कह के हम अकेले गीत गाबि ले बुझलही। हमरा ई दोसर कनिया हां शोभा शोभा मांग शुभ के लगनमा शुभे हो शुभे जा कनिया जा पूरे घर तोरे शोभे होलो पिपही शोभे होलो यान साय घर में जी आओ जो न त देखी बेटा तो खुश रह तोरे खुशी में हमर दुनिया कहिया ना कर त चिकन कनिया खो क देलिया कानो कान ने टोलबैया के पता चललैया बात करिया। आ कहू ना केला बजाबै छली? हां बजबे छली उ कलकतिया वाली छै ना। हां 10,000 रुपया पैसा लग गेल छै तो हुनका से मांग के आनू ना। ए पैसा मांगा? हां अच्छा होते जाय छै मांग के लाब। ठीक है जाओ होते लो बौआ रे कथी कनिया मानदान करे? हां मानदान करे नहीं करे से तोर पुतौ जाके पूछी ना। ए कनिया बैठा कथी दिन रात काम में लागल रहै छै ओते काम धंधा नहीं करबा तैयो हो। हां माई कथी देखा ओते भारी भरखम वाला काम तो हमरा कह ना हम कह देबा तो हल्के हल्के काम कर कुछ खाइ के मन होइया त बाज हमहू खोल के कह हम जमे कुछ पूरा करबा होते खुश राख होते। कत चलि गेलै कुछो बात नहीं हमरा बेटा के कनिका बोली पट्टी दह काकी। हां बौआ बैठ कहलियो हां हमर कनिया 10,000 रुपया देने छौ। हां देने रहे मैं का बौआ रे काम छलैया कनिया कल को पैसा देबो गई माय गई रे बेटा रे ढौआ अखनी त हाथ पर नहीं है कही ग कनिया के 4 दिन यारो बर्दाश्त कर ढौआ होते दो देबी। ए अच्छा अच्छा हां कहलियो परसू कत गेल रहली? तोरा केकरो ने गांव में कहलिए पिपही के बियाह कलिए वही ना मंदिर ने माला फेर कर गेल रही। ए त हमरा कहां मालूम देले काकी? जा त पहिलका बियाह भेलै त हम पूरा गांव के भोज खियलिया बेर बेर हम भोज खियाबैत रहिया। आइ गे काकी परसू त पोठियो बियाह करलकै। आय अरे हम चोरा के केलिया वो चोरा के कह लेलकै। आय केकरा से केलकै र? तोरे बहिन की पुतौ से। आय हमरा पुतौ से? हां ये निर्लज्जा हेबे करे ते कहै पड़ोसिया डहे मरैया ई हमरा घर में देखल के लीला त ई हमरा दुश्मन करे जा काट के अपना घर में देलकै देखलै। ए काकी तहु त भगा देली त बियाह नहीं करू त कथी हम बझनिया के गोर ससारे तरहु कैला ना झरकल बात बोलै छै। हमरा त मन झर गेल झरकल बात नहीं बाजू केना के जोइन रह जबरिया बन कुरबा के बियाह करा देलकै त हेतै तले हम चलै छियै। ठीक है त जानी मन से जी। हां ठीक छै बाबू नीक रहू नीक अबै जात रह ले बौआ लड़ाई झगड़ा नहीं करिए मिल के रहिए सबसे बाबू अबै जात रहबै हेतै हेतै हम आबे टाइम टाइम पर फोन करिया पुग जेबै हेतै हेतै रहे त कते निमन लगै छले ना यार बुढ़वा बड़ सुधार। कन्या तू चिंता नहीं कर हम सब छियै ना चल चल। आ सुन लिया हम घर पर हठो दम नहीं रहै छी कन्या के कहियो कोनो चीज के दिक्कत नहीं करबै। ये हम अपन छोट बहिन जखन मानबै ओकरा बुझलियै कहियो कोनो चीज के कमी नहीं हुआ देबै। कते सुंदर कन्या भेल छै यार नहीं समय से कल जा पड़ते गाड़ी को फोन करना जोर बेसर बिलार कहीं क्या रे कुत्ता रे हमर गांव के मोह माया नहीं गेला केना के धकोल के भगा देलो नरेट के त हमरा पड़ोसिया से बियाह क देलिया। हे नेहा के हम टोकली नेहा के हमरा मुंह देखे के बुझलिए कि नहीं हमरा जाय दिया आख थू यहने मुंह बेटी के कतौ लड़का नहीं भेटला जे कपार पर ध देले हमरा गांव में। हे संभल के बाजू हम कहि रहल समरू समरू छोड़ देली हम बझनिया के हमरा पड़ोसिया के देखलिया टोला में मुंह देखते त जतरा बनते बेटी के केनो कुकरम कुकरम कोई नहीं अही जे खा नहीं छियै बुझलिए कि नहीं कथी हमरा पूरा रात से जे बाहर छियै से नहीं छियै हम क्या है रात से बाहर यहां छी बाहर। हां संतन आदमी से मुंह लगाई छै बढ़िया कुत्ता बिलाई से मुंह लगेते बुझलिए। अरे मुंह पर देखना माछ पहिले एक एक के माछ बेच लेबो बेसी जे हमरा पित बाहर प्रतिष्ठा अहां के नहीं कोटा छै तोरा कोन इज्जत हौ तोरा कोन इज्जत है रुक रे तो रुक रे देखना हमरा गांव ले कुत्ता मुंह वाला कुत्ता मुंह वाला तोरा बरलाच तोरा बरलाच चीर देबा मुंह खराब करके धो देलक अपने ते चढ़ल बढ़ल। बाप रे, एक नंबर के हरामी मौगी छै भाई, सबसे खराब पागल। कत चल गेली माई? कते देर भ गेल अंगना में एको बाजी। बैठ घरे, बैठ घरे या त फाड़ देतिए बीचे बीचे। कत गेल छलिए माई? यही नागा तो एत कथि करै छ? अरे छोरा रे कथि? अरे एने जे छै स्याउ अंगूर सबसे कन्या के देने छी खाइला। हम करा दी बुआ न हो दे। अरे कोन हम के आदमी छरा के करते ध्यान नै रहैया। देख त लेट गेलैया। रुका कन्या रुका, लाइन दै छी घर में रखले छलिए छलिए कन्या। कथि माई? अंगूर छलिया ले ने ला धर धर मुँह का खाओ या बाप बना का खाओ खाओ। हाँ निमन से सेवो खा, फल फूल के कमी न। हाँ अंगूर के सोई सोई का ओना खोइचा हटा हटा का खा। अभी सजे खेबा फल फूल सब तब न दमगर दसगर रहबा, तब बच्चा हिष्ट पुष्ट होतै मोट सोट। ला खा। हाँ फूलो कथी कहलियै बौआ? गे माय के कई महीना के आ ये तो हमरा सबके कहबो नहीं कर छली। बाबू सुनू ना, फूलो के पेट में नहीं बौआ है। हाँ 3 महीना भ गेल। लाओ त कहीं बात कर लीजिए। फूलो बाबू जरा बात करू। हाँ हाँ बुआ फूलो। हाँ हाँ बेटी देखली ने तोरा हम कहलियो ना, हम तोरा कहलियो ना बेटी, भगवान पर भरोसा रख सब किछ ठीक भ जेते। हाँ निमन चल रही है। ते ले, ले। कन्या अब तो हम नैना बनबे। अब उस सार कलकतिया वाली के दरवाजा में जाकर बाइंड लेकर पूरा डांस करबे और ओकरा हम देखेबे। हाँ रे सार हमरा से हमर बेटी खराब छै, अब तो देखेबे हम। चलो आराम से चलो। दवाई सब ले लिए? हाँ ल ले लिए दवाई सब। अरे पठिया अरे बहु के बड़ा नौरपन करे छै। हाँ काकी एहन अवस्था में तो करी पड़ती ना। हाँ गैस के बीमारी बहुते दिन से बढ़िया से इलाज करा दे। गे काकी गैस नहीं बनल, पेट में बौआ है। रे से नहीं कही ओकरा गैस के बीमारी हेबे करे, बाझिन जाने यादी सुआद। के बोलती बंद भेल? हाँ बड़े बाझिन बाझिन कहै छली, आब जानलिए के बाझ है के बाझिन बात करे। चलो चलो। My बैसू ना, खाओ ना। कथि भेल? खाओ ना। उठ उठ। कथि भेल my? कथो नहीं भेल तो उठ ले, उठ उठ ना। ये ना केला बाजै छी? नहीं कुछ बाजै छी। नहीं भेल है कथि? बौआ नहीं भेल है? नहीं। या भगवान या भगवान, एकरा सेव संतोला अनार खियाबै छी पहलवान बनला। कौन सपना देखै ने छ हमरा जे कथि कथि सब अबैया खाइया पीबैया। कथि भेलै से my? कुछ नहीं भेलै या जनी काम। एगो बच्चा के लागी हम कथि से कथि कऽ देली। ओते ओते खियाबै छी पियाबै छी। कोनो कर्मक नहीं है, कोनो कर्मक नहीं है। ये घर ने खाली या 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 के भेलै? 2 किलो अनार की के आय 4 किलो सेव की भेलै? तोरा सामने सामने जहिया जही दिन तोहर बियाह तही दिन तो दोसर के भेलै ओकरा एतटा के पेट, तोहर पेट कहाँ कहाँ हौ पेट? My नहीं होई त ओइमे हमर कोन गलती? नहीं होई होई, अब हम कथि करियौ? हमरा बच्चा चाही, तोहर सूरत नहीं, ई रूप हमरा नहीं चाहिए। तो कथा से बता गेलिए कथि भेलै या? रे बेटा रे, जे खातिर भीड़ भेली से पड़ल बकरा, एकरा कुछो नहीं, अब सब खर्चा बर्बाद भेलौ रे बेटा। त ले नहीं आब ओकरा घर से भगा दही, केना रखबी ओकरा घर में? ये धोती हमरा घर के बर्बाद क क धो देला। त केना झगड़ा लड़ाई करे हौ काकी? की कहियो रे बेटा, एते दिन बियाह के भ गेलै अखनी तक धिया पुता के एकरे देखलिए। आगे काकी ओहू पुतोह के भगा देले, एकरो मारपीट करे छी। हाँ ई बुढ़िया हमरा 50टा बियाह करौते आ सबके घर से भगौते। हम ओइला ना भगबै छियौ, हमरा पोता चाही, पोती चाही घर ने। गे काकी एगो बात सुन सुन, याद आलो एगो बात। कथी? गे काकी हमरो कनिया के बहुते मन खराब होई, आठी बाबा लगेली ना तो सब ठीक भ गेलै। चलो ओकरे ल चल चल। सब ठीक भ जाय है। हां चल न कन्या के एक बारी देखा देखा दे न ओकरा से। ये जाय हो या ठीक बाबा हेला चल कन्या के चल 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 कोनो बात नहीं कहिया आइ हो या ठीक बाबा चल चल जते रुपया लगो 2 लाख 4 लाख 10 लाख हम खर्चा करला तैयार छी। दुख हर लिया हमरा पोता पोती कुछो छै एगो बच्चा खाली भ जाय। अरे छाड़ा रे वो त चीज छलो बुझल त तू पहिले कैला ने कहले जे काकी हम क्या ने गेलियो जे वही के लागी पुतौ सब के दशा करै छी। चल चल अरे हमरा दुख दूर भ जते। ले बच्चा ई कन्या खिया दी बाबा के नाम लके सब जय विजय भ तो एकदम। हां जो चल लगे काकी चल न कहिते जगर जानी बाबा कोन या या है बाबा बाबा गोर लगै छै बाबा के सब है हम छे बाबा दुखिया खुश रहो खुश रहो दुखिया रे कन्या आराम से बैठो कन्या या बाबा बैठा बैठा बाबा एकरा कनी दिन सुदिन क दिए। समस्या बोल। हमरा कन्या के देख दिए दिया पुता नहीं होई। धिया पुता नहीं होए? हां तो तू घबरो नहीं वो नहीं आता एने घुसका घुसका। हां देखियो कनी भीतर नजर से। हे हैं तू पागल छे कथि भेलै तोरा घरे के फेरी हो घर के फेरी हम सब चीज बुझ गेलियो। तो घर में की की भेल हो सब चीज बुझ गेलियो। तोर कोन बच्चा मरल हो? हां बाबा पीपी से जेठ रहै कोई खेने मारि देलकै। हां उहे बच्चा तो घर में हैरान करी हो उ चाही हो कि तो वंश नहीं गाड़ी बढ़े। बाबा अब हम सब की करबे कोन एकर निवारण हमरा कहू। एकर तो कोई खे मारि देने हो केना खुलते कोई कनिका कहि दियो बाबा। सब सब ठीक होतो लेकिन 3 गो काम करे पड़तो। कथि कथि? सबसे पहले घर बनावे पड़तो, दोसर नंबर में बेसकी करे पड़तो आ तेसर नंबर में चढ़ौना दिए पड़तो। बाबा जे कर पड़ते करबै जते खर्चा लगते तते गोर लगै छै हमरा कनिका पड़ता। देखली बुढ़िया बाबा कथि कहलका? रे बेटा रे हमर कोन गलती हमरा कुछो नै बुझल छल। तोरा जब बुझल नै छल त झूठे के बाझिल पर आरोप करे लगा कका भगेली घर से। ए दुष्ट प्राणी एहन घटिया काम करै छै। बाबा हम की कहिया ई कोन दुष्ट पापी आदमी है से फूलो के मार के घर से भगा देलकै आ सब दिन बाझिल बाझिल के ताला दे चले घर में। बाबा बाबा अब कुछो नहीं जाने चलिए वही अपना भर पूरे कोशिश करे छले माय खुशी रहते लेकिन हमरा बच्चा चाहे छल तै दुआरे एना गलती भ गेली बाबा। बस जे भेलो से भेलो सब तो घर के फेरी हो आ तो लेट से बाबा ले ले आप सब ठीक हो तो रुक एक मिनट रुक। कते बड़का गलती हम क लेली गई यार। ले बच्चा ले खोला अचरा खोला अचरा में रख छेपला छेपला तत्काल ही देलुआ। हां ओका खिए है हां ओका रखिए। हां हां हम बाद में बैसकी के इंतजाम कर हम आबै छियो। बाबा काल्हि खुमा या कोई बात नहीं। हां काल्हि खुमा चल कनिया जो चल गोर लगै छै बाबा। खुश रह खुश रह खुश रह गोर लगै छै। जय विजय होतो चिंता नहीं कर। तोरा मुंह में अमृत बरस।